छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे हरिवासलके पारनके विधि लऽ कऽ एलहुँ हँ। देखू, आब अपने सबके एखन तैयो टाइम अइ 24 घण्टामे 20 घण्टा तऽ एखन टाइम अइ, बीसे घण्टा की आब टाइमे पास पासमे आबऽवला अइ। आ 3-4 बजे अपने सब जे दान पुण्य करऽ लए हैत से 3-4 बजे दान कऽ लेब, 4-5 बजे तक। कैला ए द्वादशीएमे दान होइ छै, त्रयोदशी चढ़ि जाइ छै तैयो दान होइ छै। द्वादशी हरिवासलके जे दान होइ छै से द्वादशीएमे होइ छै। सोना सतञ्झा कपड़ा लत्ता गाय सब दान होइ छै द्वादशीएमे। तऽ अहाँ जे सोचब जे पारन दिन दान करब से नहि, पारन दिन दान नहि करऽके। पारन दिन पारनके बतबै छी, पारन दिन अहाँके खाली ब्राह्मण भोजन कराउ, ब्राह्मणके दक्षिणा दिअ, तखन अपने भोजन करू। आ सवेरे पारन छी एकर, अहाँ जते सूर्य उदय होत अहाँ सबके पारन शुरू भऽ जेतै। कैला तऽ हरिवासलके पारन जे छै ने से सवेरे हेतै, 5 बजे भोरसँ पारन शुरू हेतै। सूर्य उदय 6 बजे होइ छै तऽ 6 बजेके बादसँ पारनके टाइम भऽ जेतै। 6 बजे करू, 7 बजे करू, 8 बजे करू, 9 बजे करू, 9 बजे नहि करब, कैला हरिवासलके पारन छै ने। 8 बजे कऽ लेब, दूध चाय पी लेब, प्रसाद जे रहब भगवानके उसरगने, आइके दिन उसरगने रहब, काल्हिके दिन उसरगने, से प्रसाद रहब रखने, ओही प्रसादसँ पारन होइ छै। जे विष्णु भगवानके चढ़ेने रहब ओही प्रसादसँ कुसियार रहै छै, मुरइ रहै छै अहाँके, तखन सिंघाड़ा रहै छै, सेब सब रहै छै, संतरा सब रहै छै, जे फल फूल रहै छै, गुड़ चढ़ेने रहै छै, तही लऽ कऽ अहाँ पारन करब। आ 6 बजेसँ पारन शुरू भऽ जेतै, 6 7 8 9 बजे, 9 बजे तऽ बहुत अपरान्त भऽ जायत। 8 बजे तक सवेरे उठि कऽ केओ घरमे तऽ बनाबऽवला हैत से घरमे बना लेत, नहा सोना लेब, पूजा कमे कऽ लेब, बेसी पूजा नहि करऽ हिम्मत हैत तऽ करब, आ नहि हैत हिम्मत बेसी पूजा करऽके तऽ कमे पूजा कऽ लेब, पारन कऽ लेब, ब्राह्मणके खुआ लेब, कनि गायके भोजन सेहो करा लेब। नहियो रहै छै तऽ गायके हिस्सा लोक निकालि कऽ, गायके भोजनके बड्ड छै नियम देने एहिमे, गाय लए कनि सेहो निकालि लेब आ बाहर जा कऽ ककरो ओहिठमनके गाय हेतै तिनका खुआ देबनि आ पारन कऽ लेब। पारन जे करब जे प्रसाद रहब उसरगने तही लऽ कऽ, ओहिमे तुलसी पात चढ़ले रहतै, तुलसीके पात आ ओ प्रसाद लऽ कऽ पारन कऽ लेब। तकर बादमे अहाँ चाय पी लेब, दूध पी लेब, ब्राह्मण भोजन करा लेब, तखन जा कऽ अहाँ भोजन करब। भोजन जे करब तऽ कण्ठ फाटि जायत, कण्ठ फाटि जायत तऽ पहिले गरम दूध कनिक पी लेब, ओहिमे घी धऽ कऽ, तऽ गला चिक्कन भऽ जायत, तखन जा कऽ धीरे धीरे, नहि तऽ गरम पानि पी लेब, हँ ठण्डा पानि नहि पियब, गरम पानि पी लेब, ओहिसँ गला चिक्कन भऽ जायत। नहि तऽ ठोँठ फाटि जायत तऽ खाना नहि खायल हैत, भोजन नहि करल हैत। आ पारन कऽ कऽ जहन पारन करऽसँ पहिले सभके गोर लागि लेब, बड़का जेठकाके गोर लागि लेब, भगवानके प्रणाम कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ ब्राह्मणके दक्षिणा देब जरूर। भोजन दक्षिणा, जनउ सुपारी दक्षिणा, 10टा रुपैआ तऽ 10टा रुपैआ लऽ कऽ भोजन दक्षिणा दऽ देबै। आ ओहिसँ पहिले जे रहब उसरगने द्वादशीएके से ब्राह्मणके दान दऽ देबै, चाहे जकरा मोन हइ तकरा दऽ देबै दान, लेकिन दान नहि किछु तऽ सतञ्झा जरूरे दान कऽ लेब, कनिको कनिको सतञ्झो दान जरूर कऽ लेब। तऽ अपने सबके ई पारनके वीडियो देलहुँ हँ जे हरिवासल जे करै छी से पारन एना एना करब, अपने मन मना नहि, एना कऽ कऽ सुनि कऽ तखन अहाँ सब पारन करब। आ अमलामे जल देलहुँ हँ, औरामे नहि देने हैब काल्हि तऽ आइयो जरूर दऽ देब। कखनो जाकऽ जे औराके पेड़ छै ने, औराके पेड़ ताहिमे जाकऽ अमलामे आ औराके पेड़मे जाकऽ अहाँ जल दऽ देब, हुनका लए प्रसाद उसरगि लेब, हुनका लए घीके दीपक जरा लेब, नहि घी अइ तऽ तेलेके दिया जरा कऽ हुनका प्रणाम कऽ लेब। ई साक्षात विष्णुके व्रत छनि। तऽ अमलामे जे छै से विष्णु वास करै छथिन, औरामे जे विष्णु वास करै छथिन। तऽ काल्हि नहियो देने होयब तऽ आइ जरूर दऽ कऽ हुनका जल दऽ कऽ हुनका दीप जरा कऽ हुनका गोर लागि कऽ जखन उसरगब ताहिसँ पहिलही जाकऽ अखनो जाकऽ हुनका, आब मध्यान्त नहि हेतै एहिमे, जाकऽ अहाँ दीप जरा दिअ, हुनका प्रणाम कऽ लिअ, सिन्दूर लगा लिअ, प्रसाद उसरगि लिअ, तखन आबि जाउ। साक्षात विष्णुके वास छै ओहिमे। आ अपने सब पारण करू नीकसँ। मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके हरिवासलके शुभकामना अइ, पारणके शुभकामना अइ। नीकसँ पारण करै जाइ जाउ, नीकसँ दान पुण्य करू। आ एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। सवेरेसँ पारण अइ, सूर्य उदय हैत आ पारण शुरू भऽ जायत। जते जल्दी भानस बना लेब, जते जल्दी कऽ लेब तते जल्दी ब्राह्मण भोजन तऽ कराबही पड़त, बिना ब्राह्मण भोजन करेने नहि हैत कल्याण, ब्राह्मण भोजन जरूर करा लेब। तऽ एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।